हमरा लग पहिले तिलकोरके गाछ रहए, जेकि कोनो कारणवश सुखा गेलै। गामसँ कते बेर मङ्गेलियै एकर जड़ि, बिआ, लेकिन हमरा बुते नहि लगलै। एक दिन एमेजॉनपर एहिना स्क्रॉल करैत रहियै तऽ देखलियै जेकि तिलकोरके गाछ सेहो भेट रहल छै। बस, हम फटाफट ऑर्डर केलहुँ। ऑर्डर केलहुँ तऽ एगो डण्टी जकाँ दऽ गेलै। ओहि कारी पन्नीमे डण्टी लागल रहै, ओहिमे पात तात नहि रहै। हम कहलियै तऽ हमरा ठकि लेलक, लेकिन तैयो हम एगो बाटीमे धऽ कऽ ओहिमे रोज पानि देबऽ लगलियै, तऽ ओहिमे पात सब फेक देलकै। ओकरे पर आइ कते दिनसँ राखल छलै, ओकरा गमलामे लगेलहुँ हेँ। लगेलाके बाद देखलियै जे पालक जे बाग केने रहियै ओ तैयार छै काटऽ लेल। तऽ ओकरा खोटि कऽ छतेपर धो लेलहुँ हेँ सबटा काटि कऽ, आ बस काटि कऽ नीचाँमे सब सागके ओहिमे बेसन, जमाइन, मंगरैल, नून, हरैद, मिरचाइ, हरियर मिरचाइ सब बढ़िआँ जकाँ मिला कऽ तेल गरम कऽ कऽ ओकरा कचरी जकाँ बना देलियै। जाहि टाइममे पालक हम बाग केने रहियै तऽ कते लोकके कमेन्ट आयल रहै, हे असगरे नहि खा लेब, हे हमरो देब। तऽ केओ कहलक जे कि पालक पनीर खाय हमहूँ आयब। हम कहलहुँ जे कि अहाँ आयब तऽ आ हम जायब देबऽ तऽ दुनूमे पाइ आ समय दुनू खर्च हैत, तऽ अहाँ सबके यूट्यूबेपर खुआ दै छी। तऽ फटाफट जे मिलेने छलहुँ हेँ पालक बेसन सबटाके, ओकरा कचरी बना लेलहुँ हेँ। एक दिस एगो बाटीमे 2-3 चम्मच बेसन, 1 कटोरी दही धऽ कऽ नीक जकाँ फेट लेलहुँ हेँ, जे ओहिमे गुलठी नहि रहए। पानि धऽ कऽ, एक बेसीके पानि धऽ कऽ, 1 बट्टा पानि धऽ कऽ राखि देलियै। एगो टोकना चढ़ा देलियै। टोकना गरम भऽ गेलै, ओहिमे तऽ तेल, जीर, मिरचाइ, कढ़ी पत्ता, हींग, मेथी दाना सब धऽ कऽ फोरन धऽ देलियै। फोरन कनि चटकि गेलैए तऽ ओहिमे नून, हरैद, धनी, मिरचाइ सब मसाला सब धऽ देलियै। ओ देलाके तुरन्ते बाद तुरन्ते जरि जेतै नहि, तऽ तुरन्ते बाद सब जे घोरि कऽ रखने छलियै से धऽ देलियै। ई बनि गेलै कढ़ी। कढ़ी जहन बड़कऽ लगलैए तऽ एहिमे धऽ देलियै कचरी, जे पालकके कचरी भऽ गेल छलैए से कचरी धऽ देलियै। कनि देर इहो बरकि गेलै तऽ ऊपरसँ कनि धनी पत्ता धऽ देलियै। आब ई तैयार अछि अहाँ सब लेल भात, कढ़ी, तिसियौरी आ कनि छनलाहा कचरी सेहो। आब नहि कहबै जे कि हे असगरे असगरे नहि खा लै जायब।